कोने बाबा बसवा कटाओल मरबा छराओल हे आहे कोने बाबा बसवा कटाओल मरबा छराओल हे आहे कोने दादी करथिन कन्यादान से आजू दिन शुभ शुभ है आहे कोने दादी करथिन कन्यादान से आजू दिन शुभ शुभ है अपन बाबा बसवा कटाओल मरबा छवाओल हे आहे अपन बाबा बसवा कटाओल मरबा छवाओल हे आहे अपन दादी करथिन कन्यादान से आजू दिन शुभ शुभ है आहे अपन दादी करथिन कन्यादान से आजू दिन शुभ शुभ है कोने चाचा कार्ड छपाओल न्योता पठाओल हे आहे कोने चाचा कार्ड छपाओल न्योता पठाओल हे आहे कोने चाची करथिन ओरियान से आजू दिन शुभ शुभ है आहे कोने चाची करथिन ओरियान से आजू दिन शुभ शुभ है अपन चाचा कार्ड छपाओल न्योता पठाओल हे आहे अपन चाचा कार्ड छपाओल न्योता पठाओल हे आहे अपन चाची करथिन ओरियान से आजू दिन शुभ शुभ है आहे अपन चाची करथिन ओरियान से आजू दिन शुभ शुभ है कोने भैया बेदी गराओल पंडित मंगाओल हे आहे कोने भैया बेदी गराओल पंडित मंगाओल हे आहे कोने भौजी करथिन सब विधान से आजू दिन शुभ शुभ है आहे कोने भौजी करथिन सब विधान से आजू दिन शुभ शुभ है
अपन भैया बेदी गराओल पंडित मंगाओल हे आहे अपन भैया बेदी गराओल पंडित मंगाओल हे आहे अपन भौजी करथिन सब विधान से आजू दीन शुभ शुभ है आहे अपन भौजी करथिन सब विधान से आजू दीन शुभ शुभ है सीसकी रोवे पापा संग में अम्मा रोवे है आहे सीसकी रोवे पापा संग में अम्मा रोवे है आहे मोर धिया भेल वीरान से आजू दीन शुभ शुभ है आहे मोर धिया भेल वीरान से आजू दीन शुभ शुभ है आहे मोर धिया भेल वीरान से आजू दीन शुभ शुभ है।